बौआ कथी ला मुरी पे ओना गोतले छै कथी होइ छौ खाय ला दियौ नहि खेबै हम के दैया ओना मुँह कैला बनेने छै कथी भेलौ नहि कथी भेल कोना कथी भेलौ रूसल बुझाइ छै हमरा बाइक कीन दे बाइक कीन दे कथी करबे अखनी तो मोटरसाइकिल लऽ कऽ कथी करबै से तू ही बुझै छी चल ना बेटा खा ले ना हम नहीं खेबै तोरा खाए के हो तो जो खोगा अरे बाप अती तो हम कहबै तू ओहि लागी खाना पीना छोड़ देतै चल कनका खा ले चल जाले हमर बाइक नहीं किना तू ताले हम नहीं खाबो कोन जिद धऽ लेले बेटा अखनी पढ़बे लिखबे कथी ला मोटरसाइकिल मोटरसाइकिल कहने छै तू हमरा सब साथी के बाइक है आ एगो हमरे नहीं है सब घूमी रहे है आ मुंह तो गिरै छै सबके परतर कैला करै छै सब धन कहाँ सब है आ हम तो एगो सिंपल परिवार के लोग छे तो लोग के शौक रहै छौ तोरा चढ़ि जाइत ओते बात हम नहीं बुझै छी चल ना बेटा अरे रे ई देखियौ ना मोटरसाइकिल ला रूसल है कहै छै मोटरसाइकिल कीन दियला नहीं तऽ नहीं खतै तऽ नहि खतै तऽ नहि खतै ओहिमे तो टेंशन मे केला छै हैं बेटा नहीं खतै हम खाएब बिगाड़ि के रखने छै आरो बड़ी छै तो बिगाड़ि के रखने छै रे बेटा सुन एने सुन चल ना खा ले नहीं कहबो तोरा अखन ते कथी लागी मोटरसाइकिल चाही से कहता हैं ट्रेनिंग मारे लागी घूमे लागी हमरा ढुआ तुआ नहीं है मोटरसाइकिल कहाँ न लैया आ तोहू ओकरा हम यहाँ नहीं मिला रूस आले रात रूस वाले नहीं खाते तो नहीं खाते नहीं खाते तो नहीं खाते अपने जैसे दो दिन भूखले रहते ना अपने अकल ठिकाना पर चले जाते रूसल है कहाँ दन मोटरसाइकिल लिया खा ले ना बेटा हम बात करबै बात बुझ ना हम नहीं खाइ छी गाड़ी नहीं कीन देबै तो बेटा से हाथ धो लिअ बुझले ने जाइ छी हम अरे सुन ना गदया गदया केहन बात बाजी या सुनू ना अरे या नहीं आओ ना बात बुझू ना अहूँ अपने ताल में रहै छी तोहर ताल हम सब जानै छियै ने कह ने की बात हो सुनू ना की कथी बाजी छलै से बुझी छियै कथी कहै छै हमरा गाड़ी नहीं कीन देबै तऽ बेटा से हाथ धो लिए ए ओहने धाक आ धमकी देखबै छै देखबऽ तऽ है ने कतऽसँ हम गाड़ी कीन दी ढौआ हौ आँय सुनू ना हमर बात बुझू ना एगो बेटा है समय बेरा निमन नहीं कुछो कह लेती तऽ हम कथी लऽ के रहबै अरे वही ना आइ काल्हिके धिया पुता सब धमकी दै छै कुछ कह लेतै कह लै छै कहाँ दन सुनू ना कहै छी एते धन बीत सब चीज तऽ वही बेटा के लागी है ने अरे कुछो कऽ लेतै तऽ कते भारी पड़त से बुझै छियै हे बात बुझू एगो ने कीन दिम ने कहियो काल अहूँ चलायब हमहूँ चढ़ि लेब देखै छी कतहु जाइके रहैए तऽ लोकके माँगिके लबी रहै छी केना लोक ठोहराय लोलाय रही अहूँके जरूरत है कि नहि से कहू अरे जरूरत तऽ बहुते कुछ के है ढौआ रहक चाही ने आँय सब जरूरत पूरे भऽ जाइ से जरूरी है नहीं लेकिन बेटा हमर जिद कऽ देलक लेकिन कहीं बात बुझ जाना है उ बेटा है अभी एज में है नहीं बात बुझी कोनो उपाय कर अहाँ हमरा मजबूर कऽ रहल छी ठीके है जाइ छी देखै छियै ओ राजा रामके है मोटरसाइकिल बिक्रीमे एक तो मिला जुला के कहबी दऽ देतै अब बात है ढौआ हम आब कतहु से उपाय कऽ के लऽ जाके देखऽ पड़तै ये उ विदेश जाय वाला है ओकरा छौक होतै नया से मिला जुला के भऽ जाय छोड़ाबतै से अहाँ जाउ न ठीक है बुझि गेली तऽ ओते हैं हैं करऽ के कोन जरूरी है ई, हैं ये बेटा हमर ओहि ला जिद धैने राति नहि खैलक मतलब अखनी नहि खैलक अहींके माया है बेटा पर हमरा नहि माया अहाँ केना खैली हम भूखल छी रातिे से अहाँ तऽ हुरने छी रे हुरने तऽ छी देखावटी जे हुरने छी ओ पचि नहि रहल है जाउ ने एगो बेटा बड खराब चीज होइ छै जाउ ने कीन के लाइन दिउ ने खा लेतै भूखले प्यासले कतऽ गेली नहि गेली ठीक है हम जाइ छी ने किना जतै गाड़ी हमर बेटा राते से भूखल हेबे के दैया हमरा निमन लगेल का कतऽ गेल। इहे गाड़ी कीन के लेलियै या? अब की करू, अब अहाँ सब एते तंग कऽ देने छलियै, परेशान कऽ देने छलियै, आब कहलियै कीन दै छियै। हटा, ये कनिके दिनके कीनल है, नया नहीं है। मतलब छोड़ा के नहीं लेलियै नए? कनिके दिनके कीनल है, विदेश जाइ हुआ आदमी किनने छलियै, दऽ देलकै। हे भने लो अयलियै। एगो बात कहू? हाँ। कहियो कहियो हमरो घुमाबऽ लए चलब। अरे वाह, पूरा मूड बनेने है, हमरो घुमाबऽ चलब। तऽ नहि अहाँ हाँकब, हम बैठब। अब अपन गाड़ी है तब कहियो बाजारे जाइके होते, हाटे जाइके, अहाँके चढ़ा लेब, लऽ जायब। एक दिन हमरा नैहरा लऽ चलब। पगलवी। अच्छा ठीक है, कहाँ छोरा? या दैया रुक, रुसले है की? अच्छा रुसल है, देखते ना सीधे खुश भऽ जेतै। रुसि के गेलै यऽ? अब की करू, पाइ नहि छलैया, कर्जा लऽ के तब जैसे लेलियै। नहि नहि, तऽ अहाँ लाबऽ गेलियै यऽ तऽ ओकरा एक बेर कहि तऽ दितियै, खैने नहि सवेरे से रुसल है, खाइयो तऽ लीतै खुशीसँ। खैने नहीं, अब एके बेर जे देखते ने तऽ पेट भरि जेतै, बगैर खाय ले। अहाँ कर्जाके चिंता नहि करू। रे एगो बेटा हवे, की भेलै किनिए देली तऽ कर्जा सधि जेतै। अच्छा ठीके है, एना करू, एकरा जे है ने कनि धो धा के पूजा उजा कऽ दिअ, आ तकर बाद जैसे ओकरा देबै नहि एखन तक, एखन तक जे है ने पूजा उजा कऽ के ओकरा बढ़िआँसँ चलबऽ नहि ने अबै है, तऽ रसे रसे सीख जेतै तऽ अपन चलतै। कहबी रे बौआ सीख ली है तऽ कतहु बाहर लऽ जाए। हाँ हाँ ठीक है, होतै। हम कनिका अबै छी, पोखरि पर ओ सब बैसल है, हमर इंतजार करियै। होतै। हम ओहि सब चीज चाभी दे देलियै हैं, होतै। ठीक है, बधाई है हैं। अहूँके बधाई के दैया के हमर बेटा देखतै तऽ खुशी से तऽ फूले नहि फूलतै। आइ जाइ छी पूजा करऽ के तैयारी करऽ। जाइ छियै, जाले सब सामान फोड़बी उड़बी नहि ताले हमर गाड़ी नहि कीनतै। हम बुझै छियै, एते दिन से कहै छी गाड़ी कीन दिअ आ नहि के नहि कीन दिअ, आइ सब सामान घरमे के फोड़ि फाड़ि देबै, अपने कीन देतै। गाड़ी है, केकर गाड़ी है? नए गाड़ी बुझाई है। My my गे। हाँ रे बेटा। कहलू ई केकर गाड़ी है? अरे तोरे ला तोहर बाप कीन देलकौ हा। हमरा ला कीन देलकै my? हाँ। My गे, हम बड़ खुश छी, नाच कर न। गाड़ी किनल तोहरा नाच करियो? हाँ तऽ तू ही किनबैले है ने, तू नहीं कहती तऽ बाप कीन देते हमरा गाड़ी। अरे बेटा, अरे एगो बेटा छै हमर, गाड़ी ला तू रुसल छै, हम गाड़ी नहीं किनबाबै से my कहता। गे, तोरा सन के माय रह चाही। खुश छै कि ना? हाँ बड़ खुश छी my. सुन ना। हाँ। पहिने तोरे घुमाबू हम गाड़ी पर। गदया गदया के हमर बेटा हमरा गाड़ी पर घुमाबऽ ल जतै। तोरा कतौ जाय के रहतौ तऽ तू हमरा कहिए, बाप के नहीं कहिए। हाँ रे बेटा, तोरे जोरे जाय की। हाँ हम लऽ के जाबू, बुझले? हाँ। कहलू माय गे। हाँ। किनका चाबी दे ने गाड़ी के। अरे बेटा, अखनी पूजो पाठ नहीं कैलियो, तोरा निमन से चलाबू नहीं, अभी वो चाबी मांगे छे। ए my, अभी हमरा चलबे तऽ हम साथी सबके गाड़ी हॉकी छलियै। सीख लेने छी? हाँ दे ने चाबी। पूजा केनका नहीं करबी? ए मंदिरे में करा दे पूजा, केला तू मेहनत कर जेबे झूठे के। ये मंदिर में ला जाके पंडित हाँ से वे करेबे? पंडित जी बढ़िया से मंत्र मार के पूजा करते। ठीक है ठीक है, अभी चलबा की? हाँ गे my, जो न लऽ के आ ना। बाल हमर गड़ी कीन देलके, आई खूब भमियो। ले आ सुन, कहै छियौ। हाँ। नीमन से स्थिर से चलै है बेटा। ए हमरा अभी तू ओहि लागी टेंशन नहीं ले माय, हम अबै छी किनका घूमि के छाड़ा सबके किनका देखा के अबै छी। हमरो बाप हमरा गड़ी कीन देलकै ये। हाँ तऽ पूजा करवा ली है। ए करवा ले पंडित जी से पूजा ने। रे ई ले ना। तू रह दे ना, हेलमेट पहनबी तऽ आदमी मुंह केना देखते से फलना के बेटा गड़ी हकी है। माय चिंता नहीं कर, देखी ना रंग बिरंग के पुतहु हमरा पाछा में बैठतो। जोरे सन कहवा। देखियो ही नहीं, ई गड़ियो से तो ढेरी लगा दे पुतहु के। जा। जे देखती से लाइन मारती जाइ छी माय। गे माय, हाँ, हमरा झुमका कीन देब। कीन देबो। हमरा खिलौना कीन देबो। हाँ हाँ हाँ, कीन दे तू। की लागी सोचै छै? हाँ, कीन देब। चलू ने माई, बहुते रौदा है। तब रौदा तऽ जाइते तऽ ठीक है। हाँ, देखै छियै एकरा ओनाहिते लेटो भऽ गेलै। गे माई, गे माई, अरे पर फुटा रे, बजर खासवा रे, हमरा गोड़ तोड़ देलकै। अरे बेटा रे, तोरा बाप के बजे नहीं आना। गे माई, गे रे माई, माई, ओ मर गेलै, ओ बाबा, डॉक्टर चलो। गोड़ तोड़ देलकै बजर खासवा। गे नहीं जेबो गे माई, गे नहीं जेबो गे। ये माई, ये कथी लागी तोड़वाल? ओ बाबा, केना बाबा। तोड़ देलकै बजर खासवा हमर माई के गोड़। आइ हम देखबै छी खुदरा के। आइ ने हम ओकरा गाड़ी जाय देबै, आइ ओकरा हम बतबै आइ। गाड़ी के ठोकर मार देलको। ठोकर मार देलकै? कोइया? ओया। चल त। ये माई के, ये माई के ठोक देलकै खुदरा। ये गाड़ी है। ये उ गाड़ी उठा रे, माई के पहले हॉस्पिटल ले चलू ना। कोई नहीं। उठू ये माई, उठू। के माई, बुझाइ गोड़ टूटि गेलै। हटला ला मोटरसाइकिल नहीं नहीं नहीं। ये माई, चल अस्पताल लेके चल। पहले अस्पताल ले चलियो। बैसू ये माई, बैसू। बैठो बैठो भी नहीं मत। रे बेटा रे, तू बैठ जो, दाई के पकड़ ले बढ़िया से, हम ऑटो से अबै छी पीठे पर। निकल निकल, निकलू अहाँ लके। ला ला ला। निकलू निकलू, हम पीठे पर अबै छी। माई जी। सार की गाड़ी खराब है सार। चलू ने, तेल बुझाइ कथी गिरे चले कि कथी होइ चले। जल्दी से ना, हम ऑटो पकड़ लै छी। नीमा सब बैठे बुआ रे। अरे बा, गाड़ी की हो गेलै? हे, कोन गेली? चलि एलियै। गाड़ी कहाँ है? गाड़ी बौआ लग गेलियै। पूजा कर लेलियै? बौआ कहलकै जाइ छी मंदिर में पंडीजी से मंत्र पढ़ा के करब। मंत्र पढ़ा के? अहाँके दिमाग उमाग नहीं है ने? कम से कम घरे लोग धो धा के धूप अगरबत्ती देखा के लोग पूजा कर लै छै हैं। अब अहाँ गेली आ बौआ ले जिद करऽ लगलै। ओ छोड़ू ने, बाप रे, बौआ जे खुश हवे गाड़ी देख के, हमरा पकड़ के नाच करऽ लगलै। सोचे हाँ। खुश भेलै? ये सोचे ये ना ना, हमरा नचाबी चलिए ये ना ये ना। आ बुझे ने जे हमर मताइरे है जे हमरा गाड़ी केना देलक। हाँ। हैं? सुन ने, कहै छी, हमरा कहै छलै कि माय, तोरा हम लऽ जाबो अपना जरे घुमाब कतौ दिया, तऽ बाबू के नहीं कहिए, हमरा कहिए। अब लू ने, अब अहाँके तऽ जैसे चानिए चानी है, अब घूमैत रहब। हाँ तऽ कथी, आब तऽ बाजारो जेबै तऽ बेटा जरे जेबै, नहिरा जेबै, बहिन से भेंट करऽ जेबै। सब तेर। मतलब आब कनिको नहि चलबै? नहि। बुझै छियै, आब अहाँ सीधे फूलि जायब। किनका जरूरी है, बड़ लेट गेल छी। अब दुनू मतार बेटा मिलके तऽ किना देली, लेकिन कर्जा कते भऽ गेल हैं? ये सैध जतै, ई सब तऽ बेटे के है ना। अहाँ काल्हि से ओतने घोसै छी कर्जा कर्जा तो। अच्छा चल, ठीके है तऽ बेटा, अब तो सब कहै छै तऽ। गे माय गे। हैं? गे, बचाने गे। कथी भेलै? कथी भेलै? पुलिस पकड़ते हमरा। गाड़ी खाओ। कथी भेलै? ठोकर लागि गेलै। ठोकर लागि गेलै? हाँ। कतऽ लगा लेली? ओहि जाइ छलियै तऽ ठोकर लागि गेलै। ये माय, ये माय, ये कोनो खतरा तऽ नहि भेलै? बुढ़िया के बुझा गोरा टूटि गेलै, वही बुढ़िया सुति रहलै, हम भागि गेलियै। बूढ़ वृद्धा के चोट लगा देली। अरे तू कहै छले हमरा गाड़ी चलाबऽ अभी माय। चलाबऽ अभी, आब आगू में चलि रहलियै। कहै छलियै जे एकरा चाभी नहि दिहे, नहि दिहे, जिया नहि कराबे के से तो करबै छै। कुछो कर न। ये पुलिस लऽ जेतै पकड़ के बाबा के। लऽ जेतै तऽ लऽ जेतै, भने लऽ जेतै। हाँ, हमरा बेटा के पुलिस लऽ जायत। बेटा ए, सुन, तू की कर, चल जा मौसी घर। चल लिअ। हाँ, आ डरो करती निमन से जो लोग ई नहीं बुझे जकर बेटा डराई। जाइ छी मैं। कहबै कि जाने गेलै हमर बेटा कतऽ गेलै, अति खोजत तऽ हम नहि पता लगा देबै। अहाँ नहि करू टेंशन। नहीं करू टेंशन, तोरा तुम की कहियो। कनी मनी चोट पटक लागल होतै, बौआ के हदास उड़ि गेल है, नहि कथू भेलै या? नहीं कथू कनो भेलै। जे जे मन होइ छौ से तो सब करा दे। कहै छलै कि माय हमरा गाड़ी चलाबो अभी, एते दुआरे दऽ देलियै। ओना के कहने छली चाभी नहीं दिया एखन तऽ ओकरा, आ से ई जाके दऽ देलकै। बेटा के मुँह में पड़ि गेलियै हम, की भेलै नहि भेलै कि माय हमरा अपने डर लागि गेल। सब तऽ बिगाड़ि के तऽ तो धरै छै, सब बिगाड़ि के तऽ तो धरै छै। आ एकरा दमोदरा के बेटा के आ सीधा फाड़ देबै बीचे बीचे हम। दमोदरा के बेटा के छोड़े के नहीं, अगर बाप मतारी के बतबी आई हम। जल्दी चलू ना, ए दुनू प्राणी के देखाबै छियै हम। ए दमोदरा भैया उठा। कथी भेलै? बेटा का होतल? कथी भेला? भेलै कथी? आइ हमर माई के ठोक देलक अहाँ के बेटा। हमर माय और मरलो उरलो ना। हाँ। तो कह दे दुनू बेटा बाप तक स्वयं जबक कर देबो हम। बौआ हमर नहीं आलै या। नहीं आलै या, हमरा माय के ठोकर मार देलक। आ आइत के ना डरे हवा छुपा गेल, ओ आइत के ना कनका मनका ना डॉक्टर कथी कहल किया केरा काठमांडू ले जाए पड़ते, 5 से 10 लाख रुपया लगते ओकरा देह में। कह दे चुपचाप चला इलाज कराबे, तो तोरा बेटा के जेल के हवा खियाबै छौ हम तोरा। ये बौआ केहन बात करै छी, पुलिस तुलिस के नहीं बजाओ। पुलिस तुलिस के हम ही ना रहली ओइ बा। सुन ना, अब बात ओहने मिला ना ना केना लेनी देनी जे खर्चा लगते वो हम दऽ देबै ना। हाँ तो 10 लाख रुपया लबा। 10 लाख रुपया कतऽ से होतै? कतऽ से होतै? ठोकर मरबैलू बेटा से तऽ कतऽ से मरल के सब पुछलो? अभी ढवा कतऽ से होतै? हम ही ना रहलियो तती बेरा। सुन ना, 10 लाख के 1 कट्ठा हमर खेत है, उहे तोरा कह दै छियो, आ हमरा बेटा के नहीं जेल कराब, एगो बेटा है। हाँ, ओहि लागी सर पर बैठने छै अपना बेटा के। हाँ तो चला करा वो। हाँ। 1 कट्ठा खेत जो से। हाँ एना कर, चल मालपोत में आइए कह दै छियो, लेकिन हमरा बेटा के छोड़ दा। हाँ तो से है। आ हमर मोटरसाइकिल। हाँ तो चला पहले स्टडी कर हमरा नाम पर, मोटरसाइकिल लिए है बस। होते बड़ मालपोत में हम अबै छी। जल्दी अइहा। हम अबै छी लालपुर जा लऽ के। जल्दी से ना आओ, नहीं तो दुनू के खैर नहीं आई। देखी की से की भऽ गेलै। कथी सोचने छलियै कथी भऽ गेलै, अब कोई जाने ही थोड़बे जेना भऽ जेतै। अब बेटा धन है, अब एकरा केना जेलो में नहीं छोड़ सकै छियै। अरे ये माय तो गजब गजल किए। हाँ लेकिन एतबे चोट लागल है, आ 1 कट्ठा खेत आ 10 लाख के खेत है। बढ़िया है ना। हमरा बुझते तो हमरा बुझाइए हमरा जिंदगी में की नहीं थी हमरा। आगे तो बुझाई नहीं है, लेकिन आप तो अमीर भ जेबे हम। चलू जल्दी। खाली तोरा बात में पड़ के हम मोटरसाइकिल किनली, धिया पुता के बात में आबि के कोनो फैसला नहीं ली। ठीके कहै छी अहाँ, बेटा के माया मुँह में हम पड़ि गेली। बेटा ला नीमन की सोचली बेजाइए भऽ गेल, आखिर 1 कट्ठा 10 लाख में गेल। कतेक बड़का नुकसान हम कऽ लेली।